जे काम से हम जे है बहुत दूर जा रहली हँ तऽ घरके राजपाट अहाँ सम्हारि लेब आ हम तऽ बड़ा सम्हालबे करै छी का घर लए अहाँ नहि टेंशन लिअ हम छियै ठीक छै ठीक कहली कि जे कुछ रोटी भुजिया सब धऽ देलहुँ हन अटैचीमे आ पैसा राखि देलहुँ हन शर्टवला जेबीमे पाइ ताइ नहि निकालू ओहिमे से नहि नहि के गिनल गुथल पाइ छै ओहिमे हम किया छुबै हम तऽ घर पर छी तऽ कहुना गुजर बसर लोकके भइए जाइ छै लेकिन जे बाहर परदेश जाइ छै तकरा ने सब चीज मजबूत होइके चाही ठीक है ठीक है अपन ख्याल रखब हमरा लग नहीं लेम टेंशन कहाँ जाइ छै बाबू देख देख खलिए कथी ले मारै छै यौ काले मारै छै जखने जतरा बाहर के बाहर निकलै छी ई बीच में टोक दे आई बिलाई नहीं अहाँ बाप छियै ओ बच्चा यऽ तऽ अहाँके पापा नहि कहत अहाँके टोकत नहि अहाँके नहि पूछत तऽ अहाँ के 20 दिन कहै छी कि मधु ई मनहूस चला के जे समय से रखल करू ई मनहूस हाँ जखने कतौ अछि तऽ मुँह जखने देखै छी तऽ हमर जतरा भंग भऽ जाइया जतरा खराब भऽ जाइया ओहिना अहाँके जतरा भंग भऽ जाइया आँय लोकके बाप के देखै छै जे जखनी कतौ से आबै छै तऽ बाल बच्चा ले एगो चॉकलेट रे बिस्कुट रे लऽ कऽ आबै छै हलसि कऽ बच्चाके पजरा लगबै छै लेकिन पता नहि जाहि दिनसँ हमर बेटी जन्मल है ताहि दिनसँ अहाँके कोन रोइयाँ गड़ल यऽ हमरा बेटी पर अरे यहाँ के तऽ वएह कल्याण एकरा मारि दैके चाही नून चटा कऽ हँ जखन जन्म लेने रहै तऽ ई अन्न धन केकरा लए रखले छी ककरा लए जाइ छी कमाइ लए आँय कथी लए कमाइ रे लए ओन धन हम अरजै छी अपना बेटा लए बेटा जे हमरा घरमे एतै तऽ ओ संपत्ति के वारिस बनतै मालिक बनतै बाप के काम में हाथ बटेतै हाँ आ ई ई तऽ एते लऽ कऽ जायत एते लऽ कऽ जायत हमरा घर बिकबा देत ई एते लइयो के जाइ मरू छै चेहरा। ने तैयो बेटी लक्ष्मी होइ छै अहाँके तऽ दिमाग खुलबे नहि करैया आँय सब रे जगह बेटी लक्ष्मी नहि बेटी कुलक्ष्मी होइ है हमरा नहि सिखायल करू अच्छा हाँ तऽ बेटी माय जे बनै छै ओहो बेटिए रहै छै केकरो बहु बनै छै ओहो बेटिए रहै छै केकरो बहिन बनै छै ओहो बेटिए रहै छै केकरो हमरा नहि है ना हमरा दादा नहि सिखाओ नहि हम 20 सिखाओ। बेर कहै छी कि जखने हम कतौ निकली तऽ सामने नहि आबे के चाही हवा नजर से दूर कतऽ रखो जेतै ओ कतऽ जेतै घर नजर से दूर रखो एकरा मरू चला के रखो दाय पापा के बात के बुरा नहीं मानी है बेटा के पता नहीं कखन टोकै छै तऽ मारिए से बात करो कखनो टोकै छै तऽ मारिए से बात करो की करबो हर इंसान के अपन अपन सोच होइ छै बाबू बेटी के बहुत एहन आदमी छै जे कुलक्षणीय सहीमे समझै छै लेकिन ओ नहि जानै छै जे बेटी कुलक्षणी नहि बेटी घरके लक्ष्मी होइ छै जकरा पास ज्ञान छै जकरा पास संस्कार छै सोचन शक्ति अच्छा छै ओ कभी भी बेटीके लतियाबै नहि छै ओकरा पूजा करै छै किएकि बेटी नओ रूप लै छै बुझलहुँ ताहि दुआरे पप्पाके बातके टेंशन नहि लिह ओकरा 12 गो कामके टेंशन रहै छै ने ताहि दुआरे पप्पा तोरा मारै छै ठीक ने चल चलो घरमे बच्चा हमर खाइत चलो तऽ कि लेब हमरा जे छै से अल्ट्रासाउंड करेलियै एहि डॉक्टर लगन ओहि हॉस्पिटल ओतऽ ओतऽ लऽ कऽ भेल छै हमरा नसीबमे बाल बच्चा नहि लिखल छै अरे की करबै लोक सब गाँव घरके जेना जेना कहै छै कहै छै ओहि डॉक्टर तर ओहि वैद्य तर ओहि ओझा तर ई जड़ी दियौ ई दबाइ दियौ जे जे कहै छै से से हम कराबै छी ताकि केनाहितो जे हइ बाझपन से मुक्त भऽ जाय केनाहितो एकटा धिया पुता कान्हो कोतर लोल नंगरा जे हइ कर कुबरो कुबरी कोनो धिया पुता भऽ जाय ताकि बाझपन से मुक्त भऽ जाय छुटकारा मिल जाय नहि भरोसा अहूँ के ताना मारे हमरो ताना मारे है गाँव घर के लोक सब जानै छियै भगवानो दू रंग के छथिन केकरो कहै छै गोले गोले नून आ केकरो रोटियो पर नून नहि सही बात आइ कहै जे छै छै से एकोटा बाल बच्चा लेल जे छै से हमरा नहि भरोसा यऽ जे हैत बाजी पछ हमरा नहि लगैए छूटल एहन बात नहि कहियौ सहिए कहै छी भगवान पर भरोसा राखू भगवान के घर में देर छै अंधेर नहि आइ नहि काल्हि तऽ धिया पुता हेबे करतै आ नहि होतै तऽ की जानै करबै छियै नैहरा रहि जेबै जाइ छी बिना तऽ बाले नैहरोके बच्चा के सब अथी होइत रहैए घरबा ओ मंगला दोस्त की दोस्त की हाल समाचार अरे तोरा की हाल समाचार हो हमरा तऽ ठीके है अरे बाप रे बा ई सूट बूट ई टोपी कतऽ नेता उता मंत्री उंत्री बन गेल की हाँ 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 इलेक्शन में खड़ा होए वाला छियै ना एहि बेर हाँ। लॉटरी तॉटरी केना भऽ गेलै ई सब अचानक बुझ सब भगवान के महिमा है सब भगवान के महिमा है देखी तू कतऽ से कतऽ पहुँच गेली हम सब अखन तक एते एते छियै आइ भगवान जे छै आइ हिनका सबके आब कते सुन्दर जे बेटी तोरा देने मिलल छै। छौ भगवान के किस्मत से हमरा मिलल है हमरा भगवान के किस्मत से सही बात अपन कहै अपन नसीब होय के चाही तू तऽ बुझी कतऽ से कतऽ पहुँच गेल आ हम दुनू प्राणी जे छै एकटा बाल बच्चा के पीछे बुझी बता भेल छै पागल भेल छै बाल बच्चा एते के दिन पीछे। भऽ गेलै बियाह के देखै छी पूरा उमर ढलि गेलै हमर कनिया के लेकिन एकटा धिया पुता नहि भेलै। गाँव घरके लोकसभ बाझिन बाझिन कहै, ताना मारैए, उलहन परतर जेन्नी जाइ छी तेन्नी हमेशा दूसैत रहै, हँसैत रहैए। कोन कोन डॉक्टर, कोन कोन वैद्य, कोन कोन ओझा धाम तर नहि लऽ गेलियै देखाबै लए, लेकिन अखन तक एकोटा धिया पुता नहि भेल। बड्ड परेशान रहै छी, ओकरे चक्करमे बुझी भिखारी छियै, अपन रुपया खर्चा करै। अखन तक धिया पुता नहि भेलौ ना कोनो जे रहितै लुल्हो नांगर कन्हो कुतरा जे बेटा चाहे बेटी कुछो भऽ जेतै तऽ बुझती कि एकटा संतान हमरा भऽ गेल। संतान बिना बुझी दुनिया अन्हार है एकदम। आइ नैहरो जाइ छी, ओहो हमरा कहैए कि जे एतऽ नहि आउ, एतऽ नहि। हमर माय खुद कहै छै जे तोरा ललमुनिया तू चलि जाउ ससुरा, नहि तऽ बाँझी पक्ष हमरा पुतोहुके लागि जायत। नहि या माय सनक पर्यन्त सेहो नहि देखऽ चाहै छै। भगवान हमरा कोखिमे एगो बेटियो जे देते रहए तऽ आइ अरमान पूरा भऽ जैते रहए, बाँझी पक्ष छुटि जैते रहए। ओ तऽ ई बात छै, किया नहि अपन बेटी एकरा हम दऽ दी। ओनाहितो हमरा बेटी जासँ जे है नफरत छै, नफरत, ओकरा हम देखै नहि चाहै छी। उएह बेटी एकरा हम दऽ दै छी, हम छुटकारा पा लेब, ठीक रहतै। हाँ मंगला। हाँ ढोरबा। उदास नहीं हो तू, मन छोट नहीं कर, बुझी कि तोरा संतान मिल गेलो। संतान मिल गेलै? हाँ। कता कता है? रे हमरे एकटा बेटी है, आ बेटी जाय से ओनाहितो हमरा नफरत होइ है। जहिया जन्म ले तहिया हमरा मन छोट भऽ गेल रहे जे बेटी जन्म लऽ के हमरा कनिया के, बुझली? तहिया से सोचैत सोचैत राति दिन हम चिंता में पड़ल रहै छी जे किया बेटी भऽ गेलै। आइ जे बेटा रही तऽ हमर जे काममे हाथ बटाबित, हमर जे धन दौलत के ओ बारिश बनित, मालिक मालिक बनित। आ से देखी बेटा नहि दऽ कऽ बेटी भऽ गेलै। चाहै छी कि उएह बेटी तोरा हम दऽ दी। हे, मजाक तऽ नहि करै छी एना तू? नहि करथिन। एक गरीब के, एक बाझिन के एना जे छै से मजाक चुटकी पर नहि उड़ाथिन। तऽ देखियौ हम मजाक नहि उड़ा छी, हम सही बात कहि रहल छी। का रे बेटी हमर भेलै ने, कोनो दोसरके बेटी थोड़े रहल छी अहाँके। हम नहि करबै से होतै। फेर ई देथिन, फेर हिनकर कनिया नहि किछु कहतै ओ बच्चा केना देथिन? हमर कनिया कुछ नहि बजै वाला है। घरमे गार्जियन हम छी कि हमर कनिया छै? आँय सच में दोस्तों हमरा बेटी देवी गोद? हाँ। बहुत बहुत धन्यवाद। ओ बेटी तू ही बहुत लऽ ले। बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। ओ। बाझपन से बुझी मुक्त पा जेबै हमरा, हम दुनू प्राणी। बहुत बहुत धन्यवाद। जिंदगी में हिनकर एहसान नहि भूलबनि। सही। जे आइ हमरा बझनिया के एक बच्चा ई हमरा दऽ के उहे बेटी एहसान के हम पालि पोसि कऽ पढ़ा लिखा के जवान कऽ के शादी बियाह हम कऽ देबै। ठीक है, ठीक है। तऽ केहन बात करबै तू? वही हमरा घर पर आके तोरा घर पर हम आबियो? नहि, तू अपने लऽ के अइहे, हम नहि जेबौ तोरा घर पर। ठीक है। हाँ। ठीक है। ठीक है, चल। ठीक है। ठीक है, चलै छी। ठीक। चल। दाइ गे। आ ये तोरा माथामे कते ढील छौ गे? आँय, लहाइ नहि छी ठीकसँ? नहाय नहि छै तऽ। नहाइ नहि छी, माथामे गन्दो छै, एते मैल लागल छै से माथाके धोबो नहि जेना करै छै सरफ अथीसँ शैम्पूसँ। धुए छियै, गर्दा उड़े तऽ पड़ि जाइ है सौंसे माथामे। रे गे, पढ़ै लए किया नहि जाइ छी कोचिंग से? कतऽ कोचिंगो छोड़ि देली हन, स्कूलो छोड़ि देली हन। तऽ की करियै? पता नहि तोरा की होइत रहै छौ, कखनो तू खुशी रहबे नहि करै छी। आँय, कथी करे तू? यहाँ कह, तू खुशी आ दै छियै, गेली। बाप हमरा दुख दे रहल है। जा घुरि कऽ। एतै छी राखो घरमे, एतै छी राखो। ए चल। हाय। चल माथे चल। कतऽ कतऽ जेतै ई? अरे कतऽ जेतै? एकरा जे है अपना लग से हमेशा हमेशा के दूर कऽ रहलियै हँ। की बजलियै अहाँ? हाँ। खबरदार, हमरा बेटी के हाथ नहीं लगाओ अहाँ, से कह देलहुँ। फेर दूर कर रहल छी। फेर अहाँ अहाँ बाप बाजब? छी कि पाप छी? बाजब फेर वहाँ? हाँ, हम बाजब। अहाँके पता होय के चाही कि हम बेटी नाम से जे नफरत करै छियै का। अहाँ हैं? बेटी नाम से नफरत करै छी, तें लेकिन हम नहि दुआरे करै छी। नजर से एकरा हम दूर कऽ देबै, एकरा बारे में हमरा चिंता नहि होइत रहत। अहाँके चिंता होइए ने तऽ एकर चिंता केनाइ अहाँ छोड़ि दियौ, हम एकर चिंता करबै। 9 महीना गर्भमे हम रखलियै, हम एकर दर्द सहलियै हन, हम एकरा पालि पोसि कऽ एतेक करियै। अहाँ कलियै आँय? दर्द बेसी अहाँ अहाँ परवरिश करबै कर, अहाँ करबै? हाँ, हम करबै। आँय? हाँ, हम करबै। राति दिन हमरा चिंता सताबैत रहै है जे हमरा घर में बेटी है, ओकरा कते रुपया पैसा लागत बियाह करिया में। नहि, आँय? बेटा दान लए दहेज नहि दिए टेंशन पड़त। रहै छै बेटा लए नहि, बगैर बेटा बगैर टेंशने के भऽ जाइ छै। बेटा के जते रुपया लगा के पढ़ाबै लिखाबै छै, बेटा लए घर दुआर बनाबै छै, तें ओकरामे नहि छै दुआरे खर्चा। एकरा हम दोसरा के हाथ धरा दै छियै है ना, ओकरा ओते पर रखते अपन बेटी बना कऽ आ अपना दुनू आदमी के माथा पर से बोझ हटि जाय। कहि देली हन जेने से हम कह देब। हमरा बेटी के कतौ लऽ कऽ गेली अहाँ तऽ ए अहाँ कहै चल बात, अहाँ कहै से बात चलत? हाँ, हमरा घर में गार्जियन हम छी, हम जे कहबै से होतै। गार्जियन है, जा। छियै तकर की मतलब ना हम अपना बच्चा के नहीं जाय देब कतौ। छोड़ लेकिन छोड़ जिद नहीं क्या करू। हम अहाँके पैर पकड़ै छी, हमरा अहाँ फटले पहना के राखब, आधे पेट खिया के राखब, लेकिन हमरा बच्चा के हमरा से दूर नहीं करू। हे देखियो बेटी बेटी कहि रहल हन, बेटी बेटी। अरे हम चाहे छियै घर में बेटा होय बेटा। हाँ बुझलियै कि बुझलियै? की दिक्कत? बेटी नहीं। की दिक्कत छै? चल। हमरा बेटी भेलै तऽ हमरा बेटो हेतै। नहि बीच में आ जा। चल। नहीं हमरा बेटी के नहीं लऽ जाओ, चल, चल। नहीं लऽ जाओ हमरा बेटी के। छोड़लो कि नहीं छोड़लो? हमरा बेटी के नहीं लऽ जाओ, नहीं ककरो। एगो बेटा और एगो बेटी में की फर्क छै? बेटा में लाखों करोड़ों लोग खर्चा करके बेटा के पास रखे छै और बेटी दोसर घर चलि जाइ छै, ताहि दुआरे बेटी बोझ भऽ जाइ छै। आइ भगवान हमरा कोखि में एगो बेटी देलकै, ऐसा नीक तो बेटी के जन्मैते भगवान उठा ली तऽ या तो ई दिन देखे से पहले हमरा उठा ली तऽ हमरा नजर के सामने हमरा बच्चा के छीन केकरो और के हवाला करे गेल। बेटी कोन एहन पाप करे छै जे बेटी भेनाइ गुनाह छै? मैं हर इंसान के चाही, पत्नी हर इंसान के चाही, बहन हर इंसान के चाही, लेकिन बेटी केकरो नहीं चाही, बेटी केकरो नहीं चाही। कहलकै तऽ हमर दोस्त जे एना एना हमर बुच्चीके लऽ के आ, लऽ के एतै तब ने, हमरा नहि विश्वास होइए ओकरा पर। वएह बात तऽ हमरो नहि छै, लेकिन भगवान दै मती अगर जे बच्चा हमरा दऽ देथिन तऽ बुझबै दाता दिनकर छप्पर फाड़ि कऽ हमरा देलखिन और हमर गोदी जे छै से भरि देथिन सोना आँचर के बाझी के पक्ष। देखै छियै एगो बच्चा बेगर एगो बाल बोध बेगर बुझियौ घर अंगना सुना सुना लगै है। जाहि अंगनामे बुझियौ एकटा बूढ़ पुरान नहि, जाहि अंगनामे एगो बाल बच्चा नहि, ओ अंगना अंगना नहि रहै छै। नहि रहै छै, की कहू, जन्ने जाइ छै तन्ने कोइ नहि हमरा ठाढ़ हुअ दै छै। हमरा देखै नहि मुँह घुमा लै छै, ओने कहै छै ललमुनिया बझनी आबि रहल छै, ललमुनिया बझनी आबि रहल छै। अगर दऽ देथिन ओ अहाँके दोस्त अपना बच्चाके, जिन्दगीमे हुनका जिन्दगी भरि हम पूजा एहसान सही बात, एहसान ओकर कहियो नहि भूलबै, लेकिन पता नहि देखियौ लऽ के एतै कि नहि एतै से नहि। नहीं यौ, हमरा बुझाइयो मजाक केलक। छोड़ू हटाउ। ओ छरे मंगला जा जा आ गेल बहुत हम, दिन आ गेल। जीबा, बहुत दिन जीबा। बंद कर, बंद घाट बंद कर रे भाई, तो उधर हाले तोरा कहने रहियौ ना। हाँ जे हम अपन बेटी तोरा देबौ। हाँ हाँ इएह तऽ हाले। बच्चा छियै। इएह हमर बेटी है। बाबू बाबू हमे माय छी, हाँ, माय छी। हम बाप छी, हम बाप छी, हम बाप हेबो। लू लू हाँ, लू इने तऽ हम बाप लू हेबो। लू लू हमे है के दूध पिया। जा जा हे मारी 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 मारी। की कर आइ से my ई तोर भेलौ, बाप ई भेलौ, बुझलही? है रख समा समा तू अपन। ढोरबा तोहर ई एहसान कहियो नहि भूलबो, कहियो नहि बिसरबो। एते बड़का उपकार तो हमरा ऊपर केला। आब हम गांव समाज के लोग के सबके कहबै कि देखिए हमरो बेटी है, हमरो पास संतान है, आब हम सब बाज बाजी नहीं छी। मंगला ई हमर कर्तव्य छलै कर, तोरा संतान नहि होइ छलौ आ ओनाहितो अब बेटी जैसे हमरा नफरत होइ छल, ताहि दुआरे तोरा हम दऽ बहुत देलियौ। बढ़िया, हम प्रणाम करै ठीक छियै, है। गोर लगै छियै। ई हमरा लिए इहे लक्ष्मी छै। लक्ष्मी छी एकरे हमरा हम देवता पढ़ेबै भगवान। लिखेबै पालबै पोसबै आ तब शादी बियाह धूमधाम से करबै। बाबू नानी गाँव लऽ के जेबा, नानी खोजैया, ठीक है, मामा चल, चल। खोजै छै, ठीक है, मामा दोस्तो। सब। हट, जा जा आ, छोड़ छोड़ा छोड़ा ओ छोड़ि दिना। छोड़ ने दाइ गे बेटा के हमरा। दाइ, आ थोड़ा चीज के कमी नहीं हो जाए। चंदा मामा गुड़ के पूरी पकावे उड़ के अपने खाए थाली में, हमरा बेटी के दिया प्याली में, प्याली गया फूट। देखी अरे आब बाड़े आब सोना के कटोरा में दूध भात नवा लुलु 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 लु। बेटी गे कथी खेबो बाबू हमर? हम माय छियै, हैया पापा छियै। बाबू हाँ। हमर घर के लक्ष्मी छै। आब कोनो मौगी मुनसा लक्ष्मीनिया जे बेटी कहतै। हमर लक्ष्मीनिया बेटी है। हाँ। कहली की की? चलू घर में खाना पीना ला पहिले खिया चलू दै छै लिअ बढ़िआँ। लिअ दाइ चल चल लिअ लिअ चलू ल चलू तऽ चलू ल। चल। देखियौ आब एकरा में जखन बाजार लऽ चलबै की हाँ, घुमा फिरा बाबू देबै, के जे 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 खैतै खेतै से से खिला खिएबै। देबै। चल। चल चलो घर चल। पता नहि कखन अयथिन लऽ कऽ खाना बनेबै। आ बेटी हमर रहै छलए तऽ जेनेसँ आबै छलए तेनेसँ मम्मी मम्मी करै छलए, अङ्गनामे रुनु झुनु करै छलए। आ जाहि दिनसँ हमर बेटी घरसँ बाहर गेल ताहि दिनसँ आइ हमर जिन्दगी नरक भऽ गेल। लाख बेर समझेलियै अपना घरवलाके, लेकिन एक नहि हमर सुनलक, एक नहि हमर सुनलक। आइ भोगो, हम तऽ भोगिते छी, लेकिन ओहो भोगो। बाप रे, पैसाके जे हंग रहै, बुझाइ छै हमर दुनिया एहने रहत। ई नहि बुझै छै जे कखन के इंसान कोन रूपमे आबै छै केकरा दुआरि पर। सामान नहि लेलियै? कहाँ देलक दोकान वाला, उधार नहि देलक सामान। देत केना? आब अहाँके पास रह की गेल? अहाँके पास बचल की यऽ? ई दुनिया ओकरे चिन्है छै जेकरा पास सब कुछ रहै छै। गरीबके कोइ दोस्ती नहि होइ छै, भिखारीके कोइ रिश्तेदार नहि होइ छै। तऽ आब हम की करू? अपना हिसाबसँ तऽ जे हमरा होइ है से तऽ करबे नहि करै छी। कामो काज होइ छै कोइ तऽ कामो काज नहि लगै है। किया लागत, किया लागत अहाँके? जाहि दिनसँ हमर बेटी एहि घरमे जन्म लेलक ताहि दिनसँ अहाँके दिन दुगुना राति चौगुना भऽ गेल रहए। गरीबीसँ उठि कऽ अमीरी तक पहुँच गेल रहियै अहाँ। लेकिन याद करू ओ दिनके, याद करू ओहि दिनके जे दिन अहाँ हमरा बेटीके जबरदस्ती हमरासँ छीन कऽ लऽ गेली आओर केकरो आओर के हवाले कऽ देलियै। हमरा बेटीके कदम निकलते घरसँ जिंदगी नरक भऽ गेल, नरक भऽ गेल जिंदगी। सही बात कहै छै, सही बात कहै छै। जब तक बेटी छलै घरमे तब तक हम अमीर बनल जाइ छली, रुपया पैसा कोनो कमी नहि छै। आ जहिया से बेटी एहि घर से गेल तहिया से हम फकीर बनि गेली, गरीब बनि गेली। यहाँ तक किया नहि फेंक बनबै? लेलक अन्न किया पानि नहि भर। बनबै? अरे आइ तक भगवान के केओ नहि देखलक केहन जे भगवान केहन छै, कोन रूप में अबै छै भगवान। भगवान अहूँ के अंदर छै, हमरो अंदर छै, बच्चो के अंदर छै, हर इंसान के अंदर भगवाने छै। और कखन केओ कोन रूप धऽ कऽ अहाँके घरमे भगवान प्रवेश करै छथिन केओ नहि जानै छै। भगवान अहाँके एक मौका देने रहै, अमीरी बना कऽ देखलक भगवान, लेकिन भगवानके समझमे आबि गेलै जे ना, अहाँ गरीबेमे ठीक छी। कियाकि जे इंसान जे लायक रहै छै ने ओकरा वही जगह तक पहुँचायल जाइ छै। आ टूटि गेल अहाँके घमंड, कहाँ गेल ओ अहंकार? अहाँके देखा दियौ ने आब। लोक सब सही में कहै छै कि बेटी जाइत लक्ष्मी होइ छै, लेकिन ओकरा लक्ष्मी हम कहियो नहि समझलियै, कुलक्षणी समझलियै, कुलक्षणी। से देखियौ एतऽ से जाइते मात्र कते गरीब भऽ गेलियै हमसब कि अन्न अन्न के तरसि रहल छी, अन्न अन्न के तरसि रहल छी। आब समझमे आबि गेल ने अहाँके जे बेटी लक्ष्मी होइ छै। जकरा पास अकल छै ने बेटीके पैदा लैते धूम धड़ाकासँ भोज भात करै छै, बेटीके चरण पूजै छै, ओकरा पैरके छाप अपना दरवाजा पर लगाबै छै जे साक्षात लक्ष्मी हमरा घरमे विराजमान भेलन। सही बात। ओकरे दिन सही बात। दुगुना राति चौगुना होइ छै। जाहि घरमे बेटीके अपमान भऽ रहल छै, बेटी पर अत्याचार भऽ रहल छै, ओहि घरके स्थिति जाकऽ देखियौ आओर अहाँ खुद भोगि रहल छियै ओहि चीजके। जब एहन बात है तऽ हम बेटी के वापस जरूर लेबै घर में। हाँ, हम जे दोस्त के देलियै अपन बेटी, ओ बेटी के वापस हम जे लबै जाइ छी। अचानक अहाँके हाँ मनमे बेटी ला मोह केना आबि गेल? आइ एहसास भऽ रहल हन जे बेटी रहै के बाद की प्रभाव पड़ै छै माय बाप पर? की प्रभाव पड़ै छै? अरे बेटा होइया आ नहि रहऽ पर की अभाव पड़ै छै? माय बाप के लेल वही धन संपत्ति होइ छै आ तै लक्ष्मी सनक बेटी के लऽ के केकरो और के हवाले अहाँ कऽ देली। चलू आब एक मिनट नहि रुकै के छै। जतऽ भी हमरा बेटी के अहाँ देलियै हन, जेकरा भी देलियै हन, चलू तकरा लग से अपना बच्चा के आनबै। चलू चल चल। कहलहुँ की कोन मेला जाइ छियै? हम तऽ भूलिए जाइ छियै। डिज्नीलैंड जाइ छै अपना सब घूमे ला मेला। अपना बच्चा देखियौ, के साथ, ई बेटी हमर के बेटी ने, ई हमरा लिए लक्ष्मी भेलै, लक्ष्मी। हाँ। जहिया से हमरा घर में कदम रखल के आइ देखियौ धन संपत्ति कोनो चीज के कमी नहीं रहलै। आँय, पहिले फूस के घर में अपना सब रहै छलै, देखियौ आइ महल बनि गेलै। जखनी कहै छै जे मिट्टी के छुए के साथ सोना भऽ जाइ छै, वएह हमरा घर में मिट्टी के घर जे छै सोना के तरह जे छै से बरसि आ रहल सबटा छै। भेलै लक्ष्मीनिया बेटी के कारण। हाँ। बेटी, हमरा कहै छै बेटी कथी लक्ष्मी के सब रूप लेबै होइ छै। अहाँ? बोलू बाबू। मेला में जेबै तखन ने, जे पसन्द करबै से कीन लेबै। हम के बोलहुँ? हाँ। अरे जे अहाँके पसंद है, जे खाय के मन कर, जे पिए के मन से कहब अहाँके हम खरीद देब। हाँ बेटी, हम के भेलहुँ? मम्मी। हाँ। ई के भेलखुन? हाँ देखियौ। चल चल लेट भर ले, चल चल चक्का वाला के फोन कर दै छै, चल चल आबि चल गेलै तो सकै रहलै। चल चल आओ। मंगल दोस्त, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ हमरा अहाँके पाबि कऽ जे छै से आज हम एते महारानी बनि गेलहुँ और हमर ई बच्चा लक्ष्मी। बैसू बैसू। ई हमर बेटी छै बाबू। बेटी, बेटी, अपना माइयो के भूल गेली जे मैं तोरा 9 महीना पेट में रखल को, तोरा ले जिए छलिए, तोरा ले हम मरे छलिए, और मैं के तू चिन्है से इनकार करै छी। ठीक छै, मेला मंगल। भैया छै। मंगल। हाँ धोराज। मम्मी तऽ हम छियै ने। कहलियो पहिले से बदलि गेला आय। अरे सबटा ई लक्ष्मी के कृपा से छै। बेटी कहै नहि छै लक्ष्मी धन होइ छै, बेटी लक्ष्मी होइ छै। जहिया से ई हमरा घर में ले तहिया से देखी धन संपत्ति हमरा कते भऽ गेलै, बड़ा बड़ा घर महल बनि गेलै, 4 चक्का गाड़ी नौकरी रहे हमरा लागि गेल। आ देखी हमर सब कुछ चेंज भऽ आइ गेलै, हम हमर दोसर- भाग्य बदलि गेलै सबटा ई बेटी के कारण। देख लेलिए ना, ताहि दुआरे ई हमरा लिए लक्ष्मी छै। एकरा हम सुबह शाम आरती धूप देखाबै छियै, पूजै छियै, हाँ। फूल पात चढ़ाबै छियै। जाहि दिन से बेटी के कदम अहाँ के घर से निकलल ताहि दिन से अहाँ कंगाल भऽ गेली और ई सब सही बात कहले मंगला। जब तक ई बेटी हमरा घर पर रहै छै ओहि समय हमरा पास रुपया कौड़ी छल आ हम जे रुपया पैसा वाला छली, धनी मनी आदमी, लेकिन जहिया से ई हमरा घर से दूर गेल तहिया से हम जे खगपति भऽ गेली, गरीब आदमी बनि गेली। हाँ तऽ ओहिना हम गरीबी दोसर आंगन में जे छै से टोका बर्तन कऽ कऽ जी रहल छलियै। आइ जहिया से हमर ई बेटी आयल हन तहिया से दूगो चारि गो नौकरनी खुदे हमरा घर में छै। ढोरबा खैर कोई बात नहीं, तोरा पर हमरा बहुत ही एहसान हो। बाज के तेल हमरा रुपया ले चाहे, हमरा बच्चा चाहे। अरे जब अहाँ के चिन्हिए नहीं रहल है तो फिर किया बच्चा के देबो? नहीं, सही बात मंगला। बेटी के अहाँ सब सिखा हम पढ़ा अपन देबै। बेटी के लिए आयल हन का। बेटी आब नहीं जेतो तोरा पास, तोरा जते रुपया चाही बोल, 2 लाख 4 लाख 5 लाख, तोरा एहसान हो हमरा पर, हम चेक काट के तोरा दऽ दै छियौ, अपन दुनू प्राणी हंसी खुशी से। मंगला हमरा पैसा नहीं चाहिए, हमरा बेटी चाहिए, बेटी हमर चाहिए, लक्ष्मी आ बेटी हमर चाहिए। हम अहाँ से भीख मांगे छी, हमर बेटी दऽ दिअ लक्ष्मी। लक्ष्मी जे है बार बार केकरो घर नहीं जाइ छै, लक्ष्मी जे है एके बार ओकरा घर में आबै छै। अगर ओ लक्ष्मी के कदर ओकरा घर में होइ छै ने तो लक्ष्मी ओकरा अन्न धन से भरि दै छै। अगर ओकरा कदर नहीं होइ छै ने, ओकरा अवहेलना होइ छै, तऽ एक बेर जब घर से लक्ष्मी बाहर निकलि जाइ छै तऽ फेर ओकरा घर में लक्ष्मी प्यार नहीं रखै छै। ई बात से तू आइ लक्ष्मी के साथ केलही, आइ बेटी के साथ तू केलही, एते अवहेलना केलही, एकरा एते प्रताड़ना केलही, एते बेइज्जती केलही, आइ तोरा घर से लक्ष्मी आइ लक्ष्मी हमरा के मना घर में। लेबै हम। दाइ, हम बाबू छियौ, हम तोहर कोन बाबू? केहन बाबू? बाबू छियौ। कोन? हम नहि पहचानै छियैन बाबू। छी ने, हम बाबू छियौ तोहर। बाबू ने, तू बाप छ, बाप के नाम है। के जन्मदाता छियौ, नहि चिन्है छै तू हमरा, नहि चिन्है छै। हम नहि चिन्है छियै, तू बाप छ हमरा। देखियौ। कसाई भेल, तू देखियौ बाप कोन भेल। नहि चिन्है छियै। ठीक कह रहल है अहाँके, कम से कम सुख चैन से तऽ हमर बेटी एहि घर में अहाँ छै। कहियौ ने, अहाँ कहियौ ने, अहाँ तऽ हम अपना की छियै। कहबै, अहाँके चिन्ह हम की कहबै, जिंदगी भरि हमर बेटी अमीर घर में पैदा भेला के बावजूदो कष्टे में जिंदगी ओकर कटलै। कम से कम हमर बेटी सुख चैन के पल तऽ जी रहल छै एहिठाम, माय बाप के प्यार तऽ ओकरा एक साथ मिल रहल छै ने। अब हमरा साथे हमरा घर में जेते कष्ट काटे ले चल चलो लेट हो रहा है, चलो ना हम लोग चलते हैं। इहे नहि होइत रहै। हम अपना बेटी के लऽ जा, लऽ जाओ अपना बेटी के। दाइ चल तू। अहाँ चलो, अपना घर पर तू चल। अरे बच्चा कथी ला बच्चा के पीछे पागल है नहि मंगला, हम अपना बेटी के लऽ हम जायब। कहले ना लक्ष्मी एक बेर ककरो घर में जन्म लै छै, बार बार नहीं। तू लक्ष्मी के तू ठुकरेलही, तेकर भोगना तू भोग रहल छी। हमरा बच्चा के चल। एते तंग अहाँ नहि चलो करू, बच्चा। अहाँके नहि पहचानैया। दाइ रामू, चुनमुनिया। अरे घबराओ नहीं रामू, इसको चाय नाश्ता करवा देना, जो चीज का जरूरी पड़ेगा इसको दे देना, हम लोग चलते हैं निजी ठीक लेने। छै, अहाँ सब बैठू, हमसब मेला जा रहल छी। चल। अब काल्हि के की फायदा मिलत, की फायदा मिलत? सहिए कहलक अहाँके दोस्त, जे घरमे लक्ष्मीके इज्जत नहि मिलै छै ने, ओहि घरमे लक्ष्मी कभी नहि ठहरै छै। बहुत बड़ा गलती कऽ देलियै, बहुत बड़ा गलती कऽ देलियै। जाहि औरतके, जे लड़कीके कलंकित समझै छै इंसान, ओकरा सरके बोझ समझै छै, ओकरा अपमान करै छै, ओकरा मारै छै लोक, पीटै छै, हर तरहसँ ओकरा अत्याचार करै छै, ओकरा घरमे यही हालात होइ छै। आइ अहाँके अकल ठिकाना लागि गेल ने? तब ने ओकरे परिणाम हम भोगैत रहल छी। भोगू। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छी? देखलियै कतेक हम अपना बेटी के दुख देलियै, कतेक तकलीफ देलियै, बेटी के बेटी नहि समझलियै आ ओकरा घर से बाहर निकालि देलियै, दोसरा आदमी के जगह देलियै। आइ देखियौ, आदमी धनी मनी भऽ गेलै आ हम खाकपति भऽ गेलहुँ। लोक सहीमे कहलकै कि बेटी लक्ष्मी होइ छै, लक्ष्मी होइ छै, आ सहीमे लक्ष्मी छलै। ताहि दुआरे कहै छी, जे गलती हम केलहुँ हन ओ गलती अपने सब नहि करब। बेटीके कखनो जे हइ पराया नहि मानब।